सैया लइका नियन सूत जाला कोरा में आ दिया के अजोरा में ना कि सैया लइका नियन सूत जाला कोरा में आ दिया के अजोरा में ना। अरे तू हमरा से भेटा होइ छै तोरा मन नहि लगै छौ? अरे हमरा तऽ घरे मन नहि लागे। नहि लगै छौ ने? ऐसे तऽ मिले ला अलियो चल। हमरा तऽ होइत रहिए सदर खान तोरे संगे रहिते। मन तऽ करै छलै घरोमे चलि अयतै, मगर हम कहलियै कि जहाँ मिले छै ने खेतीमे तो वहीं मिलबै। हँ हँ जानै अरे छै। तोरा बिना तऽ हमरा खाना नहि अच्छा लागे जब तक बात नहि कर छौ, मिले नहि छियै तऽ। बाप रे, एते प्रेम करै कते नीक छै रे। एते प्रेम करै छै। हम अरे कहियो सोचने नहि रहियै कि फुचका हमरा एते प्रेम करतै। एते कि एते करै छै प्रेम, तू समझ नहि सकबी। एको दिन नहि भेटै छै। ओहि दिन हमर माय चलि आयल रहौ ने। हँ हम जे रास्तामे से भागि गेलियै, घरे गेलियै, हमरा ने अन्न नीक लगौ ने पानि नीक लगौ ने नीन पड़ौ, छटपटाइत ओ रहियै। साही तऽ हमहूँ गेलियै छलै। अरे मम्मी केतनो हमरा पाइ छलै मोबाइल, हमरा मायके मोबाइलमे रिचार्जे नहि रहै छै तोरा हम तऽ हमरा बोलि देती ने, हम कऽ देती रिचार्ज। हाय, मायके मोबाइलमे तो रिचार्ज करबी तऽ पूछतै ने के करेलकौ गे। अरे तू कहती कि हम बहाना मारि देती ना। ना, हमर माय बहुत टाइट लोग छै। माने खोदि खोदि मारऽ के लगै पूछैत छै। रहै। हँ, मारऽ लगै छै, पता चलि जेतै ने तऽ अच्छा दिक्कत तू भऽ टेंशन जेतै। नहि, हम तोरा एगो मोबाइल देबै स्क्रीन टच कीन के। तऽ छोटके दिहे ताकि हम एहि फाँड़ामे खोसले रहब आ नहि तऽ एहिमे धए लेब। वीडियो कॉल करे ला देबो तोरा हम। हँ तऽ हिसाबे से छोटका दिहे, नम्बर देबही तऽ बुझि जेबै। तऽ वीडियो कॉल बड़का मोबाइल होइ, छोटका नहि होइ है। अच्छा ठीक छै। हम बड़के तोरा लेल ना अच्छा मोबाइल कीन के हम देब। कहलियै वएह। बोल ना। कहियो धोखा नहि दिहे हमरा। तोरा लागे कि हम धोखा दीबो? से तऽ नहि लगै छै। माने हमरा पर विश्वास नहीं? अरे वास्तवमे प्यार अंधा होइ छै ने। प्यार अंधा है कि प्यार में सब चीज भूल जा। हटिया पर जाइ छलियै, एते छौड़ा मन सबके देखै छलियै, ककरो से नहि भेलै आ तोरे से केना भऽ गेलै रे? ये प्यार आदमी देख के ना मानी कि दिल से दिल मिले है, मन से मन, जेकरा से होए ओकरा से हो हाँ, जाए। ई आ ई नहीं कि हम ओकरे से कऽ लेबै, ओकरे से कऽ लेबै। नहीं, प्यार अपने आप हो जाए है। जेना हमरा तोरा से हो गेलो, तोरा हमरा से हो गेलो, समझली? आ जिंदगी भर हमर साथ देबही ने रे? हम तोरा मरते जहिया मरि जेबै तहिये बुझ, मरतो दम तक नहीं हम छोड़बो। एना किया 7 बजै जन्म छी? तक। मरऽ के नाम नहि ले। सुन ने, आब हम जाइ छी की। ठीक है, ठीक है, नहीं तो देख लेते हैं। नहि तऽ कनि देर तऽ लेट कऽ देबै आ सब दिनके लेल फ्री भऽ जायब। ठीक है, काल आइए तो है टाइम पे। ठीक छै। ठीक है, ठीक है, जाइ छी। किछो खेबही? लेने आबू? अरे ना, ये हम ही लेते हैं तोरा। ठीक। कथी खेबी? आँय? तोहर मन पसंद हमरा बोल दे। हमरा ला एकटा केरा लऽ लिह आ दूटा सेब लऽ लिह। ठीक है, ठीक है। ठीक। एगो की, हम पूरे लेते अब 1 किलो 2 ठीक, किलो। ठीक है, जा छी। राजा जनक जी के एक बेटी सीता ये, एक बेटी सीता ये, से हो बेटी के राघव ने जाय। खाय लऽ दे ने। खाय लए दे, खाय लए दे। तोरा एते कहलियौ जे आब जुआन जहाँ भेलन आ बियाह करे वाला भऽ गेली। की भेलै? आब जे छै से तू अंगने अंगने आ कतऽ कहाँ जे घूमैत रहै छी से तोरा कहलियौ रहे ने। बापो कहलकै रहे जे ललमुनिया नहि जाय देबै दाइ के कतौ, आ तैयो रे तू बात मानै ये लाल काकी के पुतोह हमर मेहदी जे देखलकै ने तऽ हमरा कहलकै, दाइ कते नीक लगबै छियै, हमरा लगा दिअ ने। ओकरे लगाबऽ गेल छै। बज्जर खसै मेहदा मेहदी रे, कतौ जइहे कहलियौ। हँ। जे सुन, बाप जे फोन केलको रहे, उ नहि छै ओतऽ वाली सकरी वाली काकी? हँ। तकरे जे छै ने से ओकरा समधी मरि गेलै? है, ओकरा पुतोहु के भतीजा छै। भतीजा छै? तकरे से तोरा रिश्ता लगेलियो हन। बड्ड सुन्दर छै गई, लाखों में एक लड़का छै ओहन। अगर उ हमरा भऽ गेलै, लेन देन में पटि गेलै तऽ ओहन जमाय पूरा गाँव में नहि केकरो हेतै। देख पड़ोसिन जड़ि तोहर मरतै। दिमाग तिमाग ठीक छौ गे? दिमाग हमर ठीक कम छै। से कम हमरो से तऽ पूछतै कि लाली तोरा बियाह दान करऽ के मन छौ कि नहि? चुप। आँय? जब बेटा बेटी सियाना होइ छै तऽ आँखि सँ देखाइ छै कि मुँह सँ जाइ छै पूछै लए? हम अखन बियाह नहि करबै एकाध दू साल। अखन बियाह नहि करबही तऽ फर तोलबही? एकाध दू साल रहऽ दे हमरा। एकाध दू साल कथी करबही? सेटिंग सब भऽ गेलै हन आ बाप आबि रहल छौ। हमर कहलकै बियाह भऽ जेतै, हम चलि जेबौ, दुइयो दिन लए हमरा एतऽ आबऽ देतौ? आ जल लेके अतौ तऽ पीठ पर सवार रहतौ कि बिदागरी कर, बेटी बिदागरी कर। जते लेकिन अखन ससुरारि दू मे साल रहै हमरा छै रहऽ दे। बेटी जते ससुरारि मे रहै छै तते 2 साल कथी छै, बियाह कऽ कऽ आ ओहिके बाद जे छै से नहि हेतै तऽ पाहुनोके बोला लेबै, अपन अइना जैना रहतै। तोरा 2 साल कहै छै, 2 सालके बादे हम दुरागमन करबै। हम अखन बियाह नहि करबै। फालतूमे ककरोसँ गप नहि करही आ ककरोसँ रिश्तेदारी कहै छी जे नहि फरियाबऽ। खबरदार, एते मुँह उठा कऽ बजलिही तऽ हम नहि छौ दोसर माय जे हम सुनै वाला छै जे बेटीके बाल बच्चाके बातमे चलबै। जे हम कहै छौ से बात सुन। ई तऽ हमरो पसंद हुआ के चाही ने। 2 साल हमरा समय दे ना, हमहूँ पसंद करै छी। कुछ नहि, 18 तारीख के लगन छै, ओही में कहलकै हन सारे बात भऽ जेतै तही लगन में बियाह हेतै। ई कहियो नहि भऽ बाप सकै। जे छै से ओतऽ टेंट वाला के सब चीज के जे फोन करै छै जे झट सना खाली लड़का पसंद जे सब भऽ करै गेलै। छै- आब खाली बचि गेलै हन एगो अथी, लेनियो देनियो तऽ दहेज में भइए गेलै, आब एगो फटफटिया के लेल अड़ैने छै। हँ, तऽ जे करै छै बड़ नीक करै छै, लेकिन हम बियाह नहि करबो अखन। हम 2 साल बियाह नहि करबो, बात रहै साफ। ई छौड़ी आखिर एना किया करि रहल छै? कारण की छै एकरा तऽ हमरा पता करऽ पड़तै। केनियो कुछ हेतै तऽ सब कहतै ललमुनिया माय छी, अहाँ नहि बुझबै बेटीके हाल तऽ की पड़ोसी बुझतै? लेकिन ई छौड़ी एना किया नटखट करै छै? आ देख रहल छियै आइ 15-20 दिनसँ जतऽ ततऽ लगै छै फरहार भेल रहै छै। आ एक तऽ 6 महीनासँ साफ कऽ गेलै पढ़ाइ लिखाइ। 6 महीना पहिले कहलकै हमरा नहि मोन लगैए, तऽ ओहो घर बैठलै, घरमे खाना पीना साफे नहि। आ ई जे छै 15-20 दिनसँ तऽ आओर एक अन्ना नहि जे छै से टौर रहल छै। गै ललिया, तू रह, हम आबै छियौ दूरा परसँ आ देखै छियै कनि ओहो काकीसँ भेँट कऽ लै। आब घरे खा लेबा, फिर मिले भैया। हाँ, एतऽ कतऽ जाइ? जाइ छै कनि घरे। तू कहाँ जाइ छलै? अरे, खेती गेल छलै, आब घरिये जाइ छलै। भूख लागि गेलै, जाइ छी खाइ लए। अरे, एकटा बात कहियौ? कथी, बोला ने। आब गुस्सा नहि होइ है, बुझलियै? तोरा सबके तऽ कहै छौ धिया पुता के गुस्सा वाला बड़का बात समझ के तू गुस्सा तऽ होबे करबै। छोट छोट बात के लेल गुस्सा तर होबे लगबी, गुस्सा होबे लग कर बात करऽ की है? लगबी। बोला ना। कहलु हँ, जाय काल सुनै छियौ जे गाँव घरमे हल्ला छौ जे ललिया से ज्यादा भेटैत रहै छै तू, हैं? कोनो ललिया से- चक्कर वक्कर छौ की? है तऽ आदमी मिले न है आ काम वाला बात रहे तऽ काम से जाइ छै बतियाए ला। काम वाला बात होइ छै कि घरमे, हैं, कि वन बाधमे होइ छै? नहि, घरे में होय, वन बाद में नहि। कोनो सामान लैके रहे तऽ बोल दे। कालू नेंगरा काका तऽ देखलको जे छै गाछीमे। हाँ, उ तऽ नेंगरा काका के तऽ उ तऽ आरो एगो में दूगो चुगली लड़ैत रहे। बूढ़ सूढ़ छै, बूढ़ सूढ़ कहूँ झूठ बजलियै रे, हैं? तऽ देखै छी दोसरा झूठ के बात? बेटा के बेटी के खाली फंसबैत रहे। हाँ, अपन तऽ तऽ थिएटर ठीक निहारबे छै। नहि करे है। तऽ यदि बुढ़वा। फंसबै छै तब ठीक छै, बुझलियै? एहन काज सब नहि करिहे, बुझलियै? हम गेल छलै तोहर ललिया माय बाप तऽ जिद्दे जे मरि जेतौ रे। हम सामान लेल कहे लए गेल छलै, समाद कहे गेल छलै। कथी कह गेल छलै अथीमे, सब चीज गाछीमे? कहिए दियौ, आँय? तोरा सब चीज कहि दियौ? हाँ, तऽ एहिके मतलब दालिमे किछु जरूर काला छै, हैं? दिमाग हमर खराब किया करे छै, आँय, झूठे के? है, उचित बात कहै छी तऽ तोरा सबके दिमागे माने खराब हम मिले होबऽ जाइ छी तऽ फसल हैं? छियै। वायरस घुसि जाइ छै, हमसब किछु कहै छियौ तऽ, बुझले? तो बात एहन बोले छा कि टेंशन के। हाँ, तऽ जो, ई सब काम नहि करिहे तरिहा, बुझले? बुढ़वा के आ जे- दारू नीक नहि होते, उ तऽ खाली देखे। हम ई नहि कहलियै देखे कि काका कथी के, हम कथी कहलियै। बतियाए नहि बतियाए। अरे, हम कहलियै, हे काका, अहाँ जे छै आब आँखि खराब भऽ गेल, बुझलियै? उ तऽ एकटा ठीक से नहि देखाए ओकरा। हमरे पर जे छै कूदऽ लागल, सीधे गारबा देबऽ लागल, हे आँखि हमर खराब है कि तोहर सबके खराब है? तो बच्चे से जे चश्मा लगबै छै, हमरा कहऽ लागल। हाँ, चश्मा लगा ले है, देखे तो रहेगा। जो। खाली गलत गलत। कोनो बात अथी नहि, टेंशन नहि लिअ। बात मनमे छला तऽ कहि देलकै, बुझले ने? टेंशन वेंशन नहि ले। ठीक ओकरा है। से सब दूरे रह। सर समाजमे जीवऽके छौ तऽ ठीक से काम करिहे। अरे, तऽ मिले चलि जाइ छी तऽ खाली गलत है तऽ किया गाछी समझ वाछीमे केला जाइ छी, हैं? माने गाछी में आदमी खेलैत रहे तऽ मिल नहि ले? जो, तू ठीक छै ने रे, हैं? हाँ, ठीक हाँ। छियै। तऽ बस भऽ गेलै, आओर कथी चाही? खाली झूठे के बदनाम पूरा बुढ़वा के गाँव तऽ गाँव घरके गन्दा नहि करिहे, बुझले ने? जो। ठीक है, जाइ छियौ हम। भाई के दाइ, हमरा तऽ छियै, किछु नहि भूख फुरैया। लागल है, कोन खा उपाय हम करब से? हाँ, किए गोर लागै छी। नीके रहू। कतऽ जाइ छियै? कहलहुँ जाइ छै कोनो कामेसँ। देखियौ कतेक नीक अहाँके स्वभाव यऽ। आँय, भगवान कहै छै कि एहन सरवन बेटा सबके दिहैत। अरे, अहाँ कतेक बौआ हमरा अहाँ ख्याल रखै छियै, रास्ता पेड़ा जखन तखन अहाँ टोकि तऽ दै जकरा छी। अपना माने ओकरे ने ख्याल रखे। अहाँ कोई चीज के टेंशन नहि, अगर कोई चीज दिक्कत होते हमरा बोलब। देखियौ देखियौ कते नीक। एना तऽ लोक अपनो बाल बच्चा, अपनो बेटा नहि ख्याल रखै छै, ततेक अहाँ ख्याल हमरा रखै सबके छी। सबके चाल चलन अलग अलग होइ है, समझलियै? कोई अपनो बेटा नहि मान दान करे है। कहलियै कि से जाइ छियै सकरी वाली काकी अङ्गना। किया? ओकरे पुतोहके भतीजा छै, तऽ कहलियै जे लालीके लेल सेट भऽ जेतै ने बात। शादी काका भेल? हँ काका, सब बात आर भऽ गेलै हन। फोटो कऽ कऽ भेजलियै हन आ ओ लड़काके तऽ अच्छा, काको फोटो फोटो भेज देलियै? हँ, लड़को बरसिकन अहाँके काकाके पसन्द भेलै, लेनियो देनियो पसन्द भेलै। आब एगो बीचमे अड़चन भऽ गेलै हन एगो फटफटियाके, तऽ ओ तऽ कनि मनि छोटा मोटा बात छै, बात दहेज भइए तऽ लेबे करे। तब कहलियै जे एही 18 तारीखमे लगनमे बियाह ई लगनमे? हँ हँ तऽ कते कनि जल्दी करे के की छलै? ई की बाजि रहल छियै? बड़ सुन्दर लड़का छै, एतेक नीक लड़का छै जे बुझबै गाँवमे ओहन जमाए नहि हेतै। आओर अहाँ खुशी भए कऽ जखन देखबै, मदद करबै। अरे अरे, कोई चीज के दिक्कत नहीं करब, हम सब चीज संभाल लेबै। भऽ गेलै फलदान कि जे हम छै बेटा ने नहि छी अहाँके? हँ, उएह ने कहलियै, हेतै तऽ 16 तारीख के फलदान कऽ लेबै, नीक दिनो छै। हाँ तऽ हमरा बोला लेब। 18 के बियाह। हमरा बोला लेब। हँ। अरे तऽ कनि काम- देखबै। ठीक है, घर के हम सब सारा संभाल लेब। हँ, आ कनि कतौ कतौ आब टेंट उंट वाला के, बाजा उजा वाला आर के सब देखबै। अहाँ काम लेल अहाँके तऽ टेंशन- बहिने छी ने। हाँ तऽ अहाँ टेंशन नहि करब कोइ, आब अपन दोस्तो सबके लिख के चलि एबै। हाँ। शादी में हम। ठीक छै बौआ, हँ, अहाँ मदद टेंशन नहि- करबै। ठीक है ठीक छै। काकी, हम जाइ छी। लाली। हँ। इम्हर आ। की? की सुनै छी तोरा बारेमे? की सुनै छौ? अरे नेंगरा काका जे छै तोरा कहाँ दुनू बसवरिया खेतमे देखलको फुचका साथे। है, दिमाग तिमाग ओकर खराब भऽ गेलै की? हमरा सटिया गेल छी। हमरा कहलत हो, बुझली? तऽ हम कहलियै, हे ललिया, एहन काम कऽ सकै छी काका? ना, झूठ बजै छौ। केओ जे छै गंगोमे कहतै तऽ नहि मानतै। ना। ललिया एहन बेटी जे छै भेनाइ मुश्किल छै। सएह ने, ई बुढ़बा ने सबके आब छये दैत फिरै छै, की जाने गेली। हँ तऽ कहि रहल छियौ जे ई सब काम नहि करिहे, बुझले ने? नहि तऽ अफवाह फैला देतौ, बुझले? ना भैया, एहन किछो नहि छै हो, झूठो कहलकै हो बुढ़बा। आ तऽ तोर तोर माँ भेटल छला तऽ माँ कहलकै जे छै बियाह दान कऽ रहल छै, सुनऽमे आबि रहल यऽ। हमरा एना 1-2 साल नहि करऽके छै, लेकिन जबरदस्त कऽ तऽ लेबा तऽ ठीके रहतै ने, घर बसि जेतौ। आइ काल्हि देखै छियै जे लड़का सब बड़ा मुश्किल से भेटै छै, बुझलियै? बियाह दान तऽ होइ नहि छै ककरो। हँ? देखै छियै डर छाड़ा होइ छौड़ी छै। लऽ कऽ भागि जाइ छै, छाड़ा मौगी लऽ कऽ भागि जाइ छै, मौगी छाड़ा लऽ कऽ भागि ओ जाइ छै। बुझलियै। जमाना चेंज भऽ गेल छै, बुझले? ओ तऽ आ हर बुझलियै। माय बाप चाहै छै जे अपना बेटा बेटीके जे छै ने बियाह जे छै कऽ कऽ मरी जरी, बुझले? तऽ जतऽ माय बाप देखै छौ ततऽ विवाह कऽ ले, बुझले? हमरा मोन नहि छै एखन करऽ। कहिया करबै आँय? कहलियै कहिया एक करबै? दू साल बाद कऽ लेती। 2 साल के देखै छी पप्पाके? आँय, पप्पा कखन छौ कखन नहि छौ? आँय? सोचै छी। हँ तऽ जो। कतऽ गेल छलै इम्हर? गेल छलियै डीलर के यहाँ, कोटा लगै छै। अरे डीलर के की कहै छै सार, नहि तऽ 5 महीना से जे छै हमर राशन रखने ये। आँय? हमरा तऽ लगायब अंगूठे दोसर जगह लगाबऽ पड़त हमरा। हँ हँ। सार चनुर्रा डीलर, नहि तऽ दिमाग खराब कऽ देलक। जो जो। ठीक छै। लड़का तऽ एतेक सुन्दर छै जे लोक देखतै तऽ कहतै हँ, ललमुनिया के बेटी के जे छै से बियाह भेलै, लेकिन बड्ड नीक एतेक हमरा जे छै से। काकी। हँ बौआ। कहाँ जाइ छी उम्हर? गेल रहियै ओतऽ सकरी वाली काकी अंगना, ओकरे पुतहु के भतीजा से हम कहलियै कि हमरा बेटी के रिश्ता करबै। अच्छा, सुनू मेला जे बियाह दान कऽ रहल छियै? हँ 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 हँ। देखियौ बौआ, जखनी बेटी जवान भऽ जाइ छै तऽ कहलियै कि जे केनाहु कऽ अपन निमाहि दै छै कक्का जे छै से। देखै छियै आइ काल्हि जे छै अफवाह एक से एक फैला दै छै। देखै हैं? छियै। आब की कहू, आब कहबै तऽ अखन लड़ाइ झगड़ा करऽ लगबै, ताहि दुआरे नहि कहै छी। अखन तऽ बियाहो करे वाला नहि छलै उमर, लेकिन आब नहि की नहि, कहिए करियै? दियौ, कहिए दियौ। जुग जमाना खराब भऽ गेल छै, बुझलियै? लेकिन काल्हि की भोरे करियै? भऽ जाइ छै ककरा सब। बौआ, हमर छौरी की कहै छै, हम तऽ सब सेटिंग सब चीज केलियै, कहै छै कि जे बियाहके सबटा सेट करै छी तऽ अपन रहिए, हम नहि बियाह करबौ 2 साल। धिया पुता एनाहिते धिया पुता कहूँ कहलकै हम बियाह करबै? हैं? कि माय बाप जे छै बियाह करै छै? उएह ने बौआ, तऽ कहलहुँ कि जे केन हमरा बेटीके भेटतै तऽ कनि समझा बुझा देबै। भेटल छलै हमरा, बुझलियै? हम कहलियै हँ, कि एना हँ। एना जे छै घुमै तुमै जे छै की कहलक? से नहि घुमै। हमरा कहलकै बियाहे नहि करब 2 साल। हम की कहलियै, कहै छियै बौआ? अपना पप्पा के नहि देखै छी कखन छथुन कखन नहि छथुन। उएह ने बेमारिया देह छै। हम कहलहुँ बौआ जे ओना कऽ जे अगर खत्मे भऽ जेतै, ई छौरी कहै छै अगर सब बियाहके सब सेट कऽ देबै, अगर ई छौरी कोनो काण्ड कऽ लै, हमरा तऽ डरो किछो होइए। नहि, किछो नहि करतै। हमरा एक दू आदमी कहलक, बुझलियै? नेंगरा काका नहि यऽ? हँ, हँ। उएह हमरा कहलक जे एना एना जे छै ने लाली के आइ काल्हि हम चाल देख रहल छियै अलग। हम कहलियै, हे कक्का। कथी कथी देख रहल छी बौआ? यौ, हमरा कहू ने, हम ओकर माय छी तऽ। अब फुचका नहि यऽ, आब एहि बात के विस्तार नहि करब, लड़ाइ झगड़ा नहि करब। फुचका नहि यऽ? हँ, तऽ हँ। फुचका साथे कहाँ गाछी में देखलकै दुनू गोटा। गाछीमे? हँ, दुनू गोटा के बतियाइ तऽ हम कहलियै, के हे माय कक्का। के ओ नक्सुरका के बेटा यौ? हँ हँ हँ। मैया के बुझलियै? मैया। हम कहलियै, हे कक्का, अहाँके आँखि जे छै खराब भऽ गेल। हमरा बस बेसी तमसा लगल, कहल आइ तू सब चश्मा पहिरै छै, हमर तऽ अखनो जे छै आँखि जे लेकिन छै। एगो बात छै ने बौआ, इहो भऽ सकै छै, धिया पुता छै तऽ गाछी वृक्षी गेल हेतै, ओहो घुमै फिरै लए गेल हेतै ओनाहि। एनाहिते होइ छै कि ई तऽ नहि छै जे आब गेलै आ फुचका सब मिललै। गंगो में पैस के केओ कहते तऽ लाली के बात हम उएह ने विश्वास बात छै, करबै? उएह ने। हैं? एहन लाली काम कऽ सकै छै? उएह ने, एहन तऽ हमर बेटी नहि छै। तऽ हम सोचलियै जतेक जल्दी हेतै से बियाह कऽ कर। दियौ। खाली एकेटा बात कहै छै, हम बियाहे नहि करबो, बियाहे नहि करबो। करतै, करतै की, कऽ दियौ। जे कि कमी हैत कि जरूरत हैत, हमरा सबके कहू। बहुत बहुत सर धन्यवाद। समाज बहुत अगिले बहुत रहतै ने। धन्यवाद। जाउ। केन देखबै। कतै छोड़ा फुचका रहि गेलै से नहि जान। एक तऽ हमरा करेजा पर साँप लोटैए हमर माय शादी बियाहके बात कऽ के हमरा कहै छै भूख प्यास सब मारि देने। कथी लए हमरा एते अथी एजेंटमे बोलैली छल हमरा? कि अखन नहि बचबू तऽ कखन बचबू से पहिने कह। कथी भेलै? हमरा करेजा काल्हि पर तऽ अपना साँप सब प्यार लोटैए। अथी प्यार मोहब्बत वाला बात करके गेलियै, आइ कहै छी अरे एजेंट। सब दिन करै छी से तऽ बुझलियै, लेकिन कखनो किछु भऽ सकै छै ने। बात एहन छै कि हमर माय ने की कहियौ। कथी हमर भेलौ? माय, हमर माय शादी बियाहके बात कऽ रहल छी, शादी हमर लगा रहल छै। शादी लगा रहल? हँ। देख, ई तऽ धोखा धोखा दे हम रहल नहि छै। धोखा दऽ रहल छी। आब की करबै से कह ने तऽ। तोरा मालूम हो कि हम तोरा बिना रहि सकै छियै? हम खुद आ तू नहि रहि हमरा सकै बिना छी। रहि सकै छी? नहि रहि सकै छी। तऽ केना शादी करबी, पहिले ई बता। हम वएह पूछऽ लए तोरा बजेलियै हँ कि अपना दुनूके की करबाक चाही। देख, एना तऽ लेके हम तोरा भागि जेबै, या तऽ दुनू आदमी भाग भागि जेबही। आइ एहिके चारा तऽ कोइ हैये नहि एहिके सिवा। हम तोरा बिना हम तऽ रहि नहि सकै छी, हम पहिला नंबर। सुन ने। क्यूँकि हम तोरासँ बहुत प्रेम करै छी। ओ ठीक छै, कोइ जरूरी नहि छै कि सबके प्रेम भेटबे करै छै। आब हमर माय बाप शादी ठीक कऽ देलकै तऽ की करबै? ओकरो इज्जतके ख्याल रखे पड़लै ने। की आ भागि जेबै तऽ तू तऽ तोरो हमर दिल तोड़ि तोरो लेलही। माय माय बापके बदनामी हेतौ, तोरो बदनामी हेतौ। हमरा माय बापके तऽ सब राइ छियै होइए जेतै। सुन ने, हमरा भूलि जो तू। केना भूलि जइयै? केना भूलि जइयै? आब की करबै तऽ? तोरा बिना तऽ हमरा आब नींद नहि अयतै। आब देख तऽ पागल बनि जेबौ आब हम। एहिमे पागल बनैके कोन बात छै? जे बात अपना दुनूके बीच छलै ने से एतहि तक खतम कऽ दै छी। की कऽ लै छी शादी, नहि तऽ हमर माय नहि जहर ठीक माहुर आब खा तोरा जे आब तोरा इहे मर्जी हो तऽ तू इहे कर। आब हम कथी कहियौ आब? सुन, करेजामे मुक्का मारि के तऽ रहि जेबै आब। बियाह हम कऽ लै छियौ आ तू हमर बदनामी नहि करिहे, कहियो ककरो नहि कहियै कि हमर तोहर जे छलौ। प्यार देख, प्यार केलियै तऽ प्यार केलियै। आब हम आइ तू बदनामी कऽ देबौ तोहर। एते एते हम गिरल छियै? तू टेंशन नहि ले। तोरा जे जहाँ करैके मम्मी कहै ने बियाह करैके, कऽ ले। आब तू हम रहि जेबौ तोरा बिना कैसे? कोशिश तऽ करैके करबै हम। ठीक। आ हमरो बदनामी तू नहि करिहे, हम नहि करबौ। ओकरा लेल तू बेफिकर, इएह कहल आयल छलै। ठीक है, हमरा तऽ तू आब दिल तोड़ि तोड़ि ही देली। आब आब हमरा नहि लागे हम हमरा केकरोसँ प्यार होतै आब। ठीक है, जो तऽ हम जाइ छौ। हमरी ओरिया यौ सैया, हमरी ओरिया करबट फेरा हो बलमुआ, हमरी ओरिया कैसे हमें फेरब अगै। हाँ। तोरा एते समझाबै छौ ललिया जे नहि तू कतौ जो, आ तै पर तू अंगने अंगने जे छै। कतौ से अयली हन? अहिना ओ दलान पर बैसल छै। शादी के सब दिन ठेकान सबटा पड़ि गेलै आ तू जे छै से टीप नेसने बुल, सौंसे दिया जे छै से नेसने बुल आ नौता कैने बुल। माय, तू किया हमरा अपना माथ के बोझ हल्का करे पर लागल छै? माथा के साल बोझ दू नहि साल होइ रहि छै। जैतियै तऽ की भऽ जैतियै? दाय, बेटी के जे बियाह भऽ जाइ छै तऽ माय बाप के जे छै से जिंदगी भर के ओकरी आ जहिना एना। भले ही तू अखन न ससुराल नहि जेबही, 2 साल 3 साल तोरा हम रखबो एते। एहनो कहीं भेलैया बियाहल कहै छी जे बियाहल अपना बौद्धि के कोनो रह देतौ तोरा यहाँ? दाय, हमरा सब बात हम कऽ लेलियनि जे अखन हमर धिया पुता छै, बेटी अखन नहि ससुराल बसै वाला छै, तऽ कहलकै कोइ बात नहि समधिनी, अगर 2 साल 3 साल अहाँ जहिये कहबै तहिये दुरागमन हेतै। रह दे ने 2 साल, कम से कम दम धर ने। तऽ किछु उएह- पाइयो कौड़ी के व्यवस्था बाबू कऽ लेतै आ सब बात भऽ गेलै आ एक से एक जे छै से हमरा गाँवमे कहै छै कि हे भगवान दाता दिनकर, एहन समाज तऽ सबके दै। सबके जे पैसा कौड़ीसँ लऽ कऽ आ चीज वस्तु तक सबटा। फर्नीचर लगन गेलियै हन अखन शर्मा गेलै, ओहो जे छै से कहलकै जे ठीक छै ललमुनिया, अहाँ जे छै से जते लऽ जाउ। आ से हम 1 लाखमे जे छै से ओ सेटे जे होइ छौ, सबटा फर्नीचरके सामान हम सबटा अथी कऽ देलियै हन। टेंट उंट वाला के सबके मोबाइल पर अथी कऽ देलियै हन। नहि मानै छै तऽ हम की कऽ सकै छी? आ कहलखिन कि जे नहि हेतै तऽ अहाँ जे छै ने से मछलिए कऽ दियौ, तऽ सादा खाना अलग बनतै आ 1 क्विंटल मछलीके से अलग नौता दऽ एलियै हन। सबटा ऑर्डर कऽ लेलियै हन, टोटल सबटा मानि ठीक तऽ छै, बाप लेकिन सब कऽ देलकै। बियाह करऽके तऽ कऽ रहल छी, लेकिन सासुर से जब फोन करबै हमरा आबऽ लेल तऽ नहि अबै। देखी। देखी। दाय, बेटी जते जे छै ससुरारि बसै छै, ओते माय बापके आ समाजके पगड़ी ऊँचा होइ छै। कहै छै कि नैहरासँ बेटीके डोली उठै छै, ससुरारिसँ अर्थी उठै छै। बेटीके स्वर्गे वास कि ससुरे वास, ओकरे मान महान मर्यादा सबटा होइ छै आ बड़ाइ होइ छै, सब जगह छै नाम चलै छै। ठीके छै। तऽ जेनाही अखन सब कहि रहल छै बेटी जे ललमुनिया अहाँके सनक बेटी जे छै सुपात केकरो नहि छै भरि गाँवमे, तऽ तेनाही ओहिना मान मर्यादा जे छै बना कऽ रखिहे। ठीक। जो हम आबै छियै कनि गाय आरके सानी पानी लगा कऽ काकी, आबै छै कथी लगा लगा करै छी? नहि बौआ बुझै छियै जे बेटीके बियाहमे बियाहसँ ज्यादा विध भारी रहै छै तऽ बुझै छियै ई जोड़नाइ ओ जोड़नाइ तऽ की हम कनि लाली से कनि काम छलै लाली से बतिया ली। कथी बतियौ बतिया लिअ सुनकर की किया एलियै तोरे हम फेर से दोबारा कहे ला अयलियै कथी बतिया रहल छै तू हमरा बिना रहि सकै छी हम तोरा बिना नहि रहि सकै छी जे उ तऽ बुझलियै तू हमरा में की कमी है से तू बियाह नहीं करबी उ तऽ बुझलियै कि तू हमरा बिना नहीं रह सकै छै ना हम तोरा बिना रहि सकै लेकिन हम जे भेंट कऽ के एलियै हुआ तऽ सब बात कहि देने छलियै ना हाँ बात तऽ हमरा क्लियर आब भऽ गेल छलै नहीं रहल जा है तोरा बिना फुसना कोन एहन बात छै जे मतलब हमरा सब छुपा के किछु बात नहि, कर रहल छै किछु कुछो नहीं काकी है किछु जो ना रे हम जाए ला नहीं एलियो देख अगर तू हमरा से बियाह नहीं करबी तो हमर जे जे सामान सब देन छलै हमरा दे दे तू। कोन सामान कोन सामान कोन सामान केहन दे दे। सामान मोबाइल दे दियो हमरा मोबाइल दे दे मोबाइल फुटि गेलै जते पैसा देन छलै हमरा जो ना हमर माय मर आब कथी फुसना कथी भऽ रहल छै दुनू के झगड़ा हो शुरू भऽ गेलो बात आखिर झगड़ा नहीं कुछो भेलै अखन जे छै से देखी कते खुशीके बात छै कहलियै की जे कहलखिन कुटुम्ब जे मछलिएके भोज करै लए अथी बारात सबटा खेतै आ सादावला के लिए जे छै से सबटा दोस्त महिमके कहली रहए सबके व्यवस्था कऽ दी बौआ देखी दीदिए लगतौ आइ बहिन तऽ दीदी लगतौ तोरा जे बियाह भेलै कहली रहए दोस्त महिमके सबके सबके लइहा है, कए गो कथी दिन के दीदी कथी के दीदी बीबी कहियो दिमाग हमर खराब केने छियै खाली की बाजलियै माने रे? बर्दाश्त केने छी तऽ अहाँ तांडव करै छियै माथा पर। कथी कथी तू बजली रे कोई दोस्त उस के नहीं लाग हम काम करे ले तोरा कथी भऽ गेलौ सुनै रे? ला चाहै छियै हम ललिया दुनू आदमी प्यार करे छियै शादी करे वाला छलियै ई की बाजि रहल छी मुँह तोड़ि कऽ हम तोरा राखि देबौ देखू हमरा मारल नहीं करू अरे आ मारल के आशीर्वाद दू ना अरे दामाद छी अहाँ के अरे मुँह पकड़ि कऽ हम तोड़ि देबौ तू की बाजऽ लगलही रे हम कहिए कि जे बहुत सुपात्र जे छै से बेटा हेतै आँय तऽ एते बेटे जते हमर बाल बच्चा रे ख्याल रखैए तते सासू माँ रखै छै बेटे ना लागब दामाद छी ता की भऽ गेलौ रे माथा आर तोहर ठीक छौ तब हमर माथा ठीक है अहाँ के माथा खराब भऽ गेल तोहर तबियत ठीक छौ नहि छौ तऽ चल डॉक्टर से इलाज कऽ दियै की बाजि रहल छी तू रे हम किया डॉक्टर की लग बाजि रहल छै गे ओकरा जाय ला कहै छै। जाय लए कहि रहल छै हम किया देबै हम किया देबै की भऽ गेलौ तोरा माथामे आँय खोल के बतो आइ हमरा बेटी के आब दिन ठेकान सबटा पड़ि गेल हन आइ चारि पाँच गो दिने बचलै हाँ तऽ कोई दिन नहीं आब ठेकैते हम ही ओहि दिन में हम ही दुनू शादी करब तू करबी शादी मुँहे तोड़ के अपन मुँह देख के शीशा में या देखो सासू सामान माँ, ले अइलियै बार बार ना? मारो मारो तो कहै छै। सामान ले एलियै ने लेकिन बाकी नहीं कर तू जे सामान देने छै से लऽ के चलि जो सामान हम सामान आब नहीं लेबै आब शादी करब हम बहुत हो गेल चल, शादी हम चल। नहीं कऽ सकै छियै कोन सामान के कोन सामान एकर हम लेलियै रहे? कथी लेली तू किछु बहुत किछु बर्दाश्त कऽ देने लेलियै छै। आब हम एकटा मोबाइल देने रही जकरे से झगड़ा भेलै तऽ माने 2 साल से हमरा से प्यार कर आब तू ई हमरा दुनू से साथ कुर्सी है किनने छी हो गई के मैगी आइ कुकर्मी बेटी तऽ सुन तू की कहली जे नानी गाँव गेल रहियै मामा के बेटा के राखी बांधलियै तऽ तही में जे छै से कोई मोबाइल दे नानी देने गाँव नहीं बुझियौ कि दमादे के कुर्सी है जे सब दिन अहाँ बैठे छलियै चुप रह सासू माँ। टटी बाटून के हमरा देह में आग लगा नहीं तऽ कंठ पर लादि दऽ कऽ करकरा देबो अखनी की बाजि रहल छै तू आगे बेजाय बाजै तऽ छी। तू कहली जे हम राखी बान्हलियै ताहिमे देलकै ओहिके बाद कहली जे ना आबऽ लगलियै तऽ नानी कहलकै जे कुर्सी लऽ कऽ चलि जो तऽ देखै छौ जे नहि बैठे ला नाना कहलकै जे जाइ छियै ने तऽ ललमुनिया लग कुर्सी नहि छै तऽ तू कहली नाना लेकिन एते बड़ा जे छै से झूठ किया बजलही नहि इएह पैसा देने रहे सब झूठ बात सब तऽ हमरे पैसा के है मोबाइले जे छलै स्क्रीन टच वो हमरे पैसा के है रे टटीबा ले कुर्सी ले ले कुर्सी की भेल कुर्सी ले कुछो कुर्सी हम नहीं ले लेब लो लऽ कऽ जो लेके टटीबा जायब तऽ अहाँके बेटी के लेके जायब हे कथी भऽ गेलै कथी हम कहलियै जे छै बच्चा यादव के बेटी जे छै फरार भऽ गेलै यौ बौआ रो बाप। अहाँ कथी जे छै से कहानी लऽ कऽ अयलहुँ ई कथी करै बचुआ छियै? दाइ के बेटी फरार भऽ गेलै हमर बेटी तऽ अखनी जे छै फरार होय वाला छै ए केहन बात करै छी काकी सहिए अहाँके कहै छी। बेटी के तऽ पूरा गाँव टोला में जे छै नाम चलै छै जे लाली एहन जे छै बेटी भगवान सबके दे बौआ हँ? नहि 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 ई जतेक नाम चलै छलै तते सात हाथ जे छै से नरक मकई दऽ देलक ई टटीबा सासू माँ, टुनकीबा किया हल्ला करै कहाँ दिन छियै? फेर देख बजे के करतै तोरा होइ छौ आजा धन्यवाद कथी कथी कहै छी काकी ई टटीबा की कहै छै एकरा से हम प्यार करै छी हम बियाह करबै 18 तारीख को आँय एको दिन लाज होइ छै जहन हम जे तोरा कहलियो एहिके मतलब सही बात कहलखिन नेंगरा काका हाँ हम डर से नहीं बोले छले हम दुनू डर से नहीं बोले छलै रे, जन पता छौ ओकर जे छै बियाह जे ठीक भऽ गेल छै आ गाँवक बहिन बौआ लगतौ। सबके बेना धरा देलियै सबके 2 साल से हम सब प्यार करे छियै। गई माय, 2 साल से, 2 साल से हमरा बतै ना तू। आब जवान बतै बेटी ना। पर कैला हाथ उठाबै छै काकी? नहीं बौआ, हम जीते जी मर जाम एहन बेटी के मारि देबै कुकर में, हमरा लेल की करबै जवान। आब? स्कूले से हम सब प्यार करे छियै, चुप रह। एक साथ पढ़े छियै स्कूले से। तोरा तोरा शर्म होइ छौ? होइ छौ पहिले एको ए, सासू माँ मुँह देखियौ। पकड़ि कऽ हम तोड़ि देबो अखनी। हे काकी, आब की करबै? तऽ दुनू के बियाह कऽ दियौ आब। हँ? ई की बाजि रहल छै बौआ? समाज में हमरा रहै के छै कि नहि रहै के छै? एहि छौड़ी के एकरा जे छै से छप्पर पर खर नहि आँय? सुनू, नहि हमरा में एको दिन कथी बैठे कमी के। तऽ सुनू, माने सुनू, अहाँ सुनू। धन दौलत पर जाइ छी, हमरा में की कमी हे है? तोरा में कमी नहि छौ रे, बीत भरि के धिया पुता जे छै, भरि दिना एने से ने जे छै से आखिर अपना देश सम्हारबे नहि बाप जे करै छै पी कऽ जे छै टुल रहल छौ, हैं? बाप के ठुए ठेकान रहल छौ। देखै छी, देख, हमरा देखै बाप छी। के बाप पर मत जा। सुनू, काका के फोन लगबियौ, काका के आबऽ के लेल, जे काका कहथिन से कऽ दियौ, नहि तऽ कतौ जे छै बियाह करबाबू एकर। आ देखै छी की की करबै करै ई छै। 18 तारीख के बाप रे कुटुम हाँ, तऽ कते ओकरे से नीक छलै करबाबू। बाप रे ओकरे हीरा से करबाबू। कुटुम छै। देखे छै कते हिम्मत हो गेलै तू बता, बियाह करा। तू अरे बता। लेके भाग जेबै हम। समाज से तू ज्यादा बड़का भऽ गेली हँ। लऽ कऽ भागि जेबी है जोगे जो। शादी दिन लेके भागि भाग जेबै। भाग भाग घर अखन से पागल छी रे, निकलबही तऽ पागल छी देबो रे। तोड़ि कऽ देह के रे। बहुत हम बर्दाश्त कऽ लेलियै, एते दिन से हम बर्दाश्त कऽ गरीबी के फायदा उठाबै छी तू सब। ई की कहै छै जे हम दूगो कुर्सी लऽ कऽ देलियै, मोबाइल लऽ कऽ देलियै, हमर छौरी जे हाँ, छलै। सब हमरे आँय, छै। कहलकै जे नानी बाप के जे छै जुमै नहि छौ खाय लेल, आ तकर बाद तू कुर्सी आ मोबाइल दै छी। फेर हमरा बाप पर नहीं जायल करा। बाप पर नहि जायल कर। बाप नहीं तो तऽ बेटा कर रहले है। छुत हरवा तहिने एक। अहाँ जाउ काका से फोन करियौ, बुझलियै? आ काका के सब बात बता दियौ, कहि दियौ आबऽ के लेल। बौआ ई चीज तऽ आब जे छै से नहि हेतै तऽ पंचायत में जाय पड़तै जो हमरा। जो हाँ जो, देख लेबा। हाँ, जो। शादी तक कोई हिसाब से नहीं होई देबे ने, शादी तऽ हम ही करबै। तोड़ि देबो देह के एको हाँ, बेर देख नाव लऽ ले। लेबा। आ कतौ एहि गाँव में अगल बगल हमरा घर के आसपास देखैली ई तऽ बाजू ने काकी। केना हेतै बौआ? ई छौड़ा से केना अलग की भऽ हेतै? गेलै। देखियौ ई बात के जे छै कनि झाँपि तोपि कऽ राखू। अखने जे छै बच्चा यादव के बेटी फरार भऽ गेलै, बुझल? हम तऽ से कहऽ एलहुँ हँ, जुग जमाना खराब भऽ गेलै काकी, बुझलियै? अहाँ ओ समाद लऽ के एलियै, आब हमरा घर में अपने तांडव आब एकर केनी केना आइ हेतै? काल्हि केकरा पर समस्या। विश्वास करबै बताउ तऽ? केना करबै आँय? हमर बेटी तऽ सब कहै छलै ललमुनिया के बेटी बड़ अथी छै, आब देखियौ कते नरकी पापी बेटी हमर भऽ गेलै। की करबै, जे नादानी कऽ देलकै कऽ देलकै, बुझलियै? काका के बजाबू आ फोन करू आ सब समाधान करू। करबै, लेकिन कहलहुँ कि ओहि छौड़ा के बाप के कहियो गऽ ओ केनी किछो जे नहि ओकरा लऽ करतै, के ओ नहि हेतै किछो तऽ नहि घर में करतै। बंद अहाँ कऽ जकरा देबै। पर रिश्ता देखने छी ओकरे से बियाह करबा दियौ। हाँ बौआ, खाली हाँ। बेटी के राजी करू। केनी नहि हेतै, नहि हेतै आ तऽ नहि नहि कि बियाहो करबा दिया फेर जे छै ओतय से बेटी भागि जाय। वएह बात हमरा तऽ किछु नहि फुराइ छै अगर नाक कान जबरदस्त कटा देलक। बता तऽ, भगवान एहन जे छै ललिया ककरो नहि दे, एहन बेटी ककरो नहि दे। दाइ गे दाइ, आँय, एहन एहन सुपात्र बेटी आ से जे नरक भऽ गेलै आ तोरे तोरे सुइयामे डोरा भऽ कऽ कोन दीवार लागि गेलै।